नमस्कार। मिथिलाक्षरक अभ्यास में अपने सब संयुक्ताक्षरक अभ्यास कर रहल छी आ संयुक्ताक्षरक अभ्यास में अपने सब कवर्ग में क, ख, ग, घ आ व के अभ्यास क चुकलहुँ। आइ चवर्ग के अंतर्गत च आ छ के संयुक्ताक्षर देखब। चवर्ग में च और छ के संयुक्ताक्षर देखब। तो सर्वप्रथम च अपने सब मिथिलाक्षर में केना बनबै छियै, एना के च बनि गेल। छ बनबै के लेल एना के ई बनेलहुँ च जकाँ, एहिमे एना के ई आकृति जोड़ि दै छियै तऽ ई छ भऽ गेलै। तऽ संयुक्ताक्षरक जे बात केलहुँ तऽ सर्वप्रथम देखियौ च आ च के संयुक्ताक्षर। तऽ च के लेल आसान छै, एना के ई च बनेलहुँ आ इएह में एकटा एना के ई च जोड़ि दियौ तऽ च आ च के संयुक्ताक्षर भऽ गेल। पुनः देखियौ ई च बनेलहुँ आ इएह में जे छै से एकटा ई च आओर जोड़ि दियौ। ठीक छै, तऽ च आओर च के संयुक्ताक्षर भऽ गेल। तहिना देखियौ च आ छ के संयुक्ताक्षर देखियौ। तऽ च पहिने च बनाउ, इएह में छ बनबै के लेल एना के ई पार्ट जोड़ू, एहिमे छ वाला, एहिमे एना के ई छ तीन जकाँ ई आकृति जोड़ि दियौ। च और छ के संयुक्ताक्षर भऽ गेल। ई च और च के संयुक्ताक्षर। तहिना आब देखियौ च आ य के संयुक्ताक्षर। च आ य के संयुक्ताक्षर देखियौ, च बनाउ, ठीक, आ च में य जेना बनबै छलियै जे संयुक्ताक्षर, एना के ई आकृति जोड़ि दियौ तऽ च आ य के संयुक्ताक्षर भऽ गेल। पुनः देखियौ ई एना कऽ च बनेलहुँ आ इएह में छै से एना के ई य वाला आकृति जोड़ि देलियै तऽ ई च आ य के संयुक्ताक्षर भऽ गेल। आब देखियौ च छ आ र के संयुक्ताक्षर। च छ आ र के संयुक्ताक्षर देखियौ आसान छै, पहिने च बनाउ, ठीक, इएह में छ वाला आकृति जोड़ू, ई आकृति जोड़ि देलियै आ एना के छै से ई एहिमे र लगा दियौ। पुनः देखियौ ई च बनेलहुँ, इएह में ई आकृति जोड़ू, छ वाला छ बना देलियै, इएह में एना कऽ र लगा देलियै। च छ आ र के संयुक्ताक्षर भेल। तहिना आगाँ देखियौ च छ आ री के संयुक्ताक्षर। च छ आ री के संयुक्ताक्षर, ताहिके लेल च बनाउ, इएह में छ के संयुक्ताक्षर दियौ आ री लगबै के लेल एना के ई री लगा दियौ। तऽ च छ आ री के संयुक्ताक्षर एक संगे भेल। पुनः देखियौ ई एना के च बनेलहुँ, इएह में ई छ वाला आकृति जोड़लियै आ एहिमे एना के ई री लगा दियौ। तऽ च छ में री के संयुक्ताक्षर, मतलब च छ आ री के संयुक्ताक्षर भेल। आब आगाँ देखियौ च छ आ व के संयुक्ताक्षर। च छ आ व के संयुक्ताक्षर बहुत आसान छै। पहिने ई च बनाउ, इएह में छ वाला आकृति जोड़ू, एना कऽ लगा देलियै, च और छ के संयुक्ताक्षर भऽ गेलै। व के संयुक्ताक्षर करे के लेल ई जे एना कऽ बनेलियै आकृति, एकरा देखियौ ई वाला जे छै एकरा एना कऽ आनू आ दोसर के एना कऽ जे घुमेबै, एना कऽ दोसर लगेलियै ने, एकरे एना कऽ आनू आ एकरे एना कऽ आनू आ एना कऽ ई टच कऽ दियौ, व वाला त्रिभुज वाला आकृति बना दियौ। पुनः देखियौ ठीक से कनि नहि बनल। ई च बनेलहुँ पहिने, ठीक, इएह में एना कऽ छ जोड़ि देलियै आ ई जे एना कऽ अनलियै एकरे एना कऽ घुमबैत एना कऽ ई व जोड़ि दियौ। तऽ च छ आ व के संयुक्ताक्षर। पुनः देखियौ ई एना कऽ च बनेलहुँ, एहिमे छ के संयुक्ताक्षर भऽ गेल। ई जे एना कऽ बनेलियै आकृति, दोसर आकृति एना कऽ लिअ, एना कऽ लिअ, एना कऽ जोड़ि दियौ, च छ आ व के संयुक्ताक्षर भऽ गेल। अब एहि के आधार पर किछु शब्द देखियौ। सर्वप्रथम देखियौ शब्द एगो बच्चा, ब आ च च संयुक्ताक्षर आ के मात्रा बच्चा। तऽ ब केना बनबै छी अपने सब, एना कऽ ब बनेलहुँ, बिंदी देलियै ऊपर में ई आ च च के संयुक्ताक्षर छै, एना कऽ च बनाउ आ इएह में एकटा और च जोड़ि दियौ आ एहिमे आ के मात्रा लगा दियौ, ई भऽ गेलै बच्चा। तहिना एगो शब्द देखियौ बच्छा, च आ छ के संयुक्ताक्षर छै। बच्छा, ठीक। आब देखियौ ब बनाउ, पहिने ब बनेलहुँ आ च आ छ के संयुक्ताक्षर छै तऽ एना कऽ च बनेलहुँ, इएह मे छै से एना कऽ ई जोड़ि देलियै आ छ, बस भऽ गेलै। ब आ च छ के संयुक्ताक्षर आ एहिमे एना कऽ आ के मात्रा लगा दियौ, ई भऽ गेलै बच्छा। तहिना तेसर शब्द देखियौ चवन, च, य, व आ न, च्यवन। तऽ च बनाउ, ई एना कऽ च बनेलहुँ। य लगेबाक छै एहिमे, तऽ एना कऽ ई य लगा देलियै, च भऽ गेलै। व, व केना बनबै छियै? एना कऽ बनेलहुँ, नीचा बिंदी देलियै व आ न, तऽ एना कऽ न बना दियौ भाइ। ई भऽ गेल अहाँके च्यवन। ठीक तहिना देखियौ कृच्छ, एकटा शब्द छै कृच्छ, क मे री के मात्रा छै आ च आ छ संयुक्ताक्षर छै। ठीक, छ आ कृत आ र के संयुक्ताक्षर छै कृच्छ। देखियौ क मे री के मात्रा लगबै छलै तऽ एकर रूप परिवर्तित भऽ जाइ छलैए। आ रूप परिवर्तित केना होइ छलै? एना कऽ ई एना कऽ बनेलहुँ आ एना कऽ लगा दै छलियै, ऊपर मे डेढ़ दऽ दै छलियै। क मे री के मात्रा भऽ गेल, ई क मे री के मात्रा भऽ गेल। ठीक, तऽ देखियौ ई बनेलहुँ आकृति। ठीक, डेढ़ देलियै आ च छ संयुक्त छै, एना कऽ च बनाउ, इएह मे छ लगाउ। ठीक, आ एहिमे र के मात्रा भऽ गेलै कृच्छ। तहिना एकर देखियौ उच्छ्वास, ई शब्द अछि एगो उच्छ्वास। उ च छ, उच्छ आ व के संयुक्ताक्षर, आ के मात्रा आ ई स, उच्छवास। तऽ उ केना बनबै छै अपने सब? एना कऽ ई बनेलहुँ, ई भऽ गेलै उ। च छ के संयुक्त छै, एना कऽ ई च बनेलियै, ई छ ओहिमे लगलै आ ई व मे कहने छलहुँ, एना कऽ ई बनाउ आ एना कऽ आनू आ एना कऽ ई लगा दियौ। ई हो गेलै च छ आ व के संयुक्ताक्षर, आ के मात्रा लागल छै तऽ आ के मात्रा लगाउ आ स, तऽ एना के ई स बनै छै, ई वाला स, एना के ई स बनि गेल। ई भऽ गेल उच्छवास। तहिना एगो शब्द देखियौ उच्छृंखल। उ शृंग आ ख आ ल, उच्छृंखल। तऽ उ बनाउ पहिने, एना कऽ उ बनेलहुँ, च छ के संयुक्ताक्षर छै तऽ ई एना कऽ च बनेलहुँ, ई छ बनेलहुँ, एहिमे री के मात्रा छै तऽ एना के री के मात्रा लगा दियौ, अनुस्वार छै ऊपर में अनुस्वार लगा दियौ। ख छै तऽ ख केना बनेबै? एना के ई ख बनबै छियै आ ल छै तऽ ल एना के बना दियौ। ई भऽ गेल उच्छृंखल। तऽ आइ अपने सब चवर्ग में च छ के संयुक्ताक्षर देखलहुँ। एहि पर आधार एहि के आधारित किछु शब्द सेहो लिखे के कोशिश केलहुँ। अपनो मोनसँ अहाँ शब्द लिखू जे अहाँके पूरा रहल है। बहुत नीकसँ अभ्यास करू। जय मिथिला।